अष्ट सखिया सुभगा चारुशिला लक्ष्मणा सुलोचनी पदुमगंध वरारोह हेमा क्षेमा। ये माता सीता का 8 सखी है, सब मिलकर के मंगल गान गा रही है। उस मंगल गाने माता सरस्वती, माता लक्ष्मी, माता पार्वती, सची अम्मा सेहो शामिल छथि। मंगल गीत गा रहली है, सगरो शोर भ रहल है जी आय हमरा सिया धिया के आय कुमरन छैन, आय मटकोर छैन, आय हमरो लोकनि के जीवन धन्य धन्य भ जाए। सखी सब धीरे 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 कमला नदी के किनारे बढ़ रही है और देवता सब सेहो आकाश सँ फूल के वृष्टि क रहला है, जय जयकार क रहला है। सुन्नर मुन्नर किन्नर गंधर्व सेहो सब मंगल गीत गा रहला है कि आय के दिन हमरा सबके लेल विशेष दिन है, जेना आय हमरा लोकनि के लेल घोड़दौड़वासी के लेल जे साल में एक बार आबै छै मटकोर विवाह कीर्तन राम कलेवाष्टयाम पूजा पाठ अर्चन बंदन। ताई मंगल में सब गोटा कतेक नीक लागि रहल मंगल गान में। सखी सब धीरे धीरे जा रही है और लाल काकी लाल दाय सबके बजा लिए। ऐ सखी आहे।